गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। हम मैथिली नीतू झा अहाँ सबके एकटा जितिया व्रतमे जे चूल्हो सियारोके कथा होइ छनि से हम अहाँ सबके सुनाबऽ जा रहल छी। तऽ सुनू ई चूल्हो आओर सियारोके कथा। नर्मदा नदीके पास कंचनवटी नामक एकटा नगर छलैए, जाहिके पश्चिम दिशामे मरुभूमि छलै, जाहिठाम एक बहुत बड़का विशाल बहुत पुरान पाकड़िके गाछ छलैए। आओर ओहि पाकड़िके गाछ परमे ऊपरमे चूल्हो रहै छलखिन आ नीचाँ बहुत बड़का धोधरि छलैए, ओहिमे सियारिन रहै छलखिन हेँ। चूल्हो आओर सियारोमे बहुत दोस्ती छलनि हेँ, खूब करीबी मतलब दोस्ती जे होइए से छलनि हेँ। तऽ मनुष्य लोकमे जे अपना सबके ई जितिया पाबनि होइए, तऽ जितियाके व्रत रहै, तऽ सब सब जतेक लेडीज छलखिन ओहि नगरके से एगो नदीमे, ओहि नर्मदा नदीमे गेलखिन स्नान करऽ लेल आ ओहिठाम अपन जितियाके जे अथी चढ़ै छनि, नैवेद्य चढ़ै छनि, तेल खैर ईसब सब चीज अपन से ओतऽ अपन ओसब चढ़ेलखिन, नहेलखिन। चूल्हो देखलखिन जे मनुष्य लोकमे आइ ई की करै छथिन ईसब, ओ अपन सब चीज देखलथि। देखलथि तऽ सियारिनके कहलखिन कि जे से सुनू ने सियारिन, से आइ मनुष्य लोकमे आइ जितिया नामक एकटा व्रत होइ छै जे केलासँ बहुत नीक होइ छै, से करब? तऽ चूल्हो कहलखिन ठीक छै करब। कहलखिन ठीक छै। दुनू की केलथि, अपन जाकऽ आओर नदीमे स्नान केलथि आओर ओहो दुनू अपन ओही तेल खैरसँ सब जे मनुष्य अथी लेडीज सब जे केने रहथिन ओहिमे सँ लऽ लऽ कऽ सबटा अपन केलथि। ओहो सब अपन नवेद तेल खैर जे चढ़ायल रहै ओहिमे सँ लऽ लऽ कऽ अपन चढ़ा लेलथि। बहुत नीक अपन दुनू आदमी व्रत रखलथि। व्रत रखलथि तऽ पूरा दिन व्रत भऽ गेलनि। रातिमे आँधी तूफान बारिश खूब एलै, तऽ दुनू आदमी अपन चूल्हो रहथि ऊपर आ सियारिन रहथि नीचाँ। ओहि नगरके एकटा बहुत बड़का धनी आदमी जे छै से मरि गेलखिन, तऽ हुनकर संस्कार करऽ करऽ मतलब होइ छलनि हेँ, तऽ सियारोके ने नहि बर्दाश्त भेलनि। ओ देखलखिन जे एकटा मुर्दा एहिठाम जरि रहल छै, तऽ हुनका बहुत अपनासँ ओ बर्दाश्त केलखिन, लेकिन सियारो तऽ सियारे छलखिन हेँ, हुनका नहि बर्दाश्त भेलनि। ओ जाकऽ ओ मुर्दामे सँ नोचि नोचिकऽ खाए लगलखिन आओर किछु हड्डी लऽ कऽ चलि एलखिन। ओहि पाकड़िके तरमे ओ खाइत रहथिन, हड्डी कट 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 उठैत रहनि। तऽ ऊपरसँ चूल्हो कहलखिन कि ए सियारो, से बड्ड कट कट उठैए, से कट कटके आवाज अबै छै, से की कटकटाइए? तऽ सियारो कहलखिन कि जे नहि बहिन नहि, से ओ अथी होइ छै ने, अहाँके ततेक बारिश होइ छै, आँधी तूफान छै जे ठण्डासँ हमरा आ उपास से अइ, ओहिसँ दाँत कटकटाइए। तऽ चूल्हो कहलखिन कि अच्छा ठीक छै, से भऽ गेल, भए गेल छै, राति बचल छै, कहुना राति काटि लिअ, जितवाहनके नाम लऽ कऽ सुति रहू। सियार कहलखिन ठीक छै। बड़ बढ़िआँ परात भेलै, दुनू आदमी अपन व्रत तोड़लथि। चूल्हो तऽ सब नियम केलथि, कथो सुनि एलथि कतहु जाकऽ मनुष्य लोकमे, आ अपन सब चीज जे नियम निष्ठा जे होइ छै से अपन व्रत केलथि आ व्रत तोड़लथि दुनू बहिन। दुनू बहिन जहन भऽ गेलै, बहुत समय बितलै, तऽ दुनू बहिन मरि गेलथि। दुनू बहिन एकटा राजा ब्राह्मणके घरमे जन्म लेलथि। जन्म लेलथि तऽ चूल्होके नाम रहनि अहाँके अथी, हुनकर नाम रहनि शीलावती आर सियारिनके नाम पड़लनि कर्पूरावती। तऽ शीलावतीके विवाह बुद्धिसेनसँ भेलनि आर कर्पूरावतीके बियाह से मलाइ केतुसँ भेलनि। मलाइ केतु बहुत बड़का राजा रहथिन ओहि नगरके। बड़ बढ़िआँ दुनू बहिनके बियाह भेलनि। चूल्होके बियाह कनि गरीबके घरमे भेलनि। तऽ कहलखिन जे दुनू बहिनके बड़ बढ़िआँ बियाह भेलनि। दुनू बहिन बियाह भेलाके बाद से हिनका शीलावतीके 7 गो पुत्र भेलनि, सातो पुत्र जीवित रहलनि, आ कर्पूरावतीके पुत्र होइन आर मरि मरि जानि, होइन मरि मरि जानि। बड़ बढ़िआँ दुखिए रहथिन। कर्पूरावती तऽ कहलखिन कि जे आब शीलावतीके जे बेटा सब रहनि धीरे धीरे बड़का भेलखिन। तऽ कर्पूरावती रानी रहथिन ओहि नगरके, तऽ कर्पूरावतीके ओतऽ काज करऽ लेल जाथिन सातो पुत्र हुनकर। एक दिन एहन समय एलै जे कर्पूरावतीके अपन बहिनोके बेटा जे ओहन रहत एकरा तऽ अपनोके नहि देखल जाइ छै आओर दोसरके तऽ बाते छोड़ू। ओ की केलखिन, कर्पूरावतीके कर्पूरावती की केलखिन, शीलावतीके सातो बेटाके देख कऽ हुनका बड्ड ईर्ष्या आबि गेलनि, जलन आबि गेलनि जे एकर सातो पुत्र जीवित रहि गेलै, हमरा एकोटा नहि अइ। ओ की केलखिन, राजासँ प्रण लेलखिन, कहलखिन कि जे देखू अहाँके एकटा हमरा आज्ञा से देबऽ पड़त आ ओ आज्ञाके पालन अहाँके करऽ पड़त। राजा कहलखिन कहू। राजा हुनकासँ बहुत प्रेम करैत रहथिन, कहलखिन जे अहाँ कहबै सएह हेतै। राजाके की पता जे ई एहन हमरा मतलब अहाँ अथी मङ्गता, वरदान मङ्गता। तऽ कर्पूरावती कहलखिन कि जे देखू से अहाँ हम जे कहब से अहाँ कऽ देब। तऽ ओ कहलखिन जे ठीक छै, हम अहाँ जे कहब से हम करब। ओ कर्पूरावती कहलखिन कि राजासँ जे हमर बहिन पुतके सातोके अहाँ गला काटि कऽ 7 थारीमे धऽ दियौ, हमरा बहिनके से भेज दियौ। ओ कहलखिन ई की अहाँ करै छी, से एक जन्म की केलहुँ जे तकर परिणाम भोगि रहल छी, जे सब चीज रहैतमे एगो पुत्र नहि अइ आ अहू जन्ममे इएह काज कऽ रहल छी, से एहन काज नहि करू। तऽ नहि, अहाँ हमरा आज्ञा देने छी, अहाँके ई करहेटा पड़त। राजा रहथि, आज्ञाके पालन केलथि। ओ अपन सातोके गला काटि कऽ आ भेज देलखिन नौकर सबसँ। सातोके ओ की केलथि, अपन शीलावती सातोके भगवानके आगाँमे मूड़ीके धऽ देलखिन जे बहिन किछु नीके चीज पठेने हैत। ओहन संजोग देखियौ, नीक केलहा नीके होइ छै। एखनो एहि पृथ्वी परमे बहुत एहन लोक छथिन जे जे झूठ बाजि बाजि कऽ, झूठ बाजि बाजि कऽ एक दोसरके की कहाँ कहि दै छथिन, लेकिन परिणाम तऽ ओ भोगबे करै छथिन। लेकिन तखन तऽ हुनका नहि पता चलै छनि जे ई झूठके परिणाम की होइ छै। सत्य हमेशा सत्य होइ छै। ओ अहाँके आ हिनका कर्पूरावतीके से ई होइन जे आब एकर तऽ मूड़ी चलि गेलै, तऽ आब हमरा हमर बहिन कनैत हेतै, हमर बहिन कनैत हेतै। हुनका अङ्गनामे मोने नहि लगनि। ओ बाहर जाथि घर अबथि, बाहर जाथि घर अबथि। तऽ कहलखिन जे शीलावती कनबे नहि करथिन, ओ किया कनथिन। बड़ नीक, हुनका नहि रहल गेलनि जे आखिर ई कनै किया नहि छै। की केलथि कर्पूरावती, शीलावतीके अङ्गना चलि गेलथि। गेलथि जे तऽ हुनकर सातो पुत्र, एहन संजोग जे ओ सातो मूड़ी 7टा नारियल भऽ गेलै। नारियल केना भऽ गेलै तऽ जितिया देह भुलकैया, जितियाके जे ओ अथी केने रहथिन पिछला जन्ममे, चूल्हो रहथिन आ पिछला जन्ममे जे शीलावती जितियाके व्रत नीकसँ केने रहथिन, सत्यसँ केने रहथिन, नियम निष्ठासँ, तकर अथी पुण्यसँ हुनका पुत्रके जहन सातो गला देखलखिन काटल, तऽ जितवाहन की केलखिन, हुनका सबके माटि आनिकऽ गला जोड़ि देलखिन, बनाकऽ हुनका सबके जोड़ि देलखिन। ओ सातो जीवित भऽ गेलखिन। सातोके गला जे रहनि, मूड़ी जे रहनि से नारियल भऽ गेलै। ओकरा जहन एलखिन कर्पूरावती हुनका अङ्गना, तऽ ओ की केलखिन, सातो पुत्र हुनकर नारियल फोड़ि फोड़ि कऽ फोड़ि फोड़ि कऽ खाइत रहथिन। कर्पूरावतीके बड़ा आश्चर्य लगलनि जे ई की भऽ रहल छै। ओ देख कऽ हुनका दिमाग सुन्न भऽ गेलनि। ओ जे छै से खसि पड़लखिन, हुनका अचेत भऽ गेलखिन जे ई की भेलै, हम तऽ ओकर सातोके मूड़ी कटवा देने रहियै, ओसब केहन बढ़िआँ छै आ सातो एक एकटाके नारियल लऽ कऽ खाइ छै, ई केना भेलै। तऽ ओ नहि बर्दाश्त भेलनि। तहन शीलावतीके बजेलखिन, कहलखिन कि जे अथी बहिन से अहाँ कहू जे अहाँ कोन पुण्य केने छी जे अहाँके सातो पुत्रके हम गला कटवा कऽ आ भेज देने रही आ से अहाँके सातो पुत्र जीवित छथि, आ हम हमरा की एहन अइ जे एकटा पुत्र नहि जीवित रहलथि। अहाँके अहाँ कोन पुण्य एहन केने छी जे अहाँके सातो पुत्र जीवित छथि। तऽ शीलावती कहलखिन कि जे चलू हम ओहि पाकड़ि तरमे से अहाँके पुनर्जन्ममे जे केने रही से अहाँके हम सभटा बतायब, हमरा सभटा याद अइ। हुनका सभ याद रहनि। ओ जाकऽ शीलावती की केलखिन, कर्पूरावतीके लऽ गेलखिन ओहि पाकड़िके वृक्षके तरमे आ ओहिठाम की केलखिन जे ओ पूर्व जन्ममे जे जे केने रहथिन, ओ मुर्दाके खेने रहथिन टुकड़ा, जतेक ओ केने रहथिन सभटा ओ शीलावती कहलखिन जे ओहि जन्ममे दुनू आदमी फ्रेंड रही आओर हम दुनू एहि एहि जन्ममे से दुनू बहिन भऽ गेलहुँ। ओहि पुनर्जन्मके कर्मसँ से अहाँके पुत्र सब जीवित नहि छथि आ हमर सातो पुत्र जीवित छथि। तऽ ओ कहलखिन, कर्पूरावती कहलखिन कि जे आब तऽ जे भऽ चुकल अइ से भऽ गेलै, आब अहाँ बताउ जे हम की करू। तऽ कह शीलावती कहलखिन कि जे अहाँमे फेर जितियाके व्रत आबि रहल छै, जितियाके व्रत नियम निष्ठासँ करब, निराधार करब आओर नियम निष्ठा करब, कथा सुनब, अहूँके भगवान पुत्र देता आओर नीक हैत। तैँ लोक कहै छै जे ककरो खराब नहि करी। ककरो लेल अगर अहाँ खराब करबै तऽ ओ खराब अहीँके हैत, दोसरके नहि होइ छै। जे खराब करै छै तकरे होइ छै। अहाँ जकरा लेल सोचबै तकरा किछु नहि हेतै। तैँ अगर हमर कथा अहाँ सबके नीक लागै तऽ वीडियोके लाइक करब, चैनलके सब्सक्राइब करब आओर जे त्रुटि बुझायत, पहिला बेर हम अहाँ सबके बीच ई कथा रखलहुँ हेँ तऽ किछु त्रुटि अगर हेतै तऽ अहाँ सब क्षमा करब। आर जितवाहनसँ एतबे प्रार्थना अछि जे हे जितवाहन, जतेकके सन्तान छथिन सबके अहाँ जहिना शीलावतीके सन्तानके मरल मरलमे जीवित कऽ देलियनि, ओहिना हे जितवाहन अहाँ सबके पुत्रके जीवित कऽ देबनि आओर सब अपन अपन नियम निष्ठासँ जते व्रती छी से व्रत राखब आओर कथा जरूर सुनब। कथो सुनलासँ बहुत फल भेटै छै आ फेर बुझबै केना जे की केलासँ की होइ छै। तैँ सब आदमीसँ एते आग्रह अइ जे कथा जरूर सुनू। धन्यवाद समस्त मिथिलावासीके। जितिया व्रत बहुत नीकसँ सब आदमीके बीतै। जय जितवाहन।